देते सबटा। गुलाब भैया, दोकान में नुकसान को चीज से दोकान में तैयो कते भैया, तक बहुत लागत अहाँके, कतेक नुकसान है? भाई, 10,000, 20,000, 50,000, एकटा अनुमान राशि अहाँ अपन। हम दौड़लियै। की की नुकसान भेलै गुलाब भैया? भाई, धैर्य धरू, धैर्य धरू, धैर्य धरू। देख सकते हैं कि यहाँ पे पीड़ित जो है, जिनकी इस दुकान। अहाँ कै बजे दोकान बंद कऽ के गेल छलियै? 7 बजे पूजा बंद कऽ कऽ बौआ गेबे केलियै, 5, 6, 7 बजे बौआ बुझी तऽ 6 बजे। कथी के दोकान छलैए? केना आगि लगलै, कोनो जानकारी भेटल? नाश्ता पानी चाय के दोकान छलै। चलू, आगि केना लागल से? आगि लागलै तऽ हमरा कोनो पता नहि। अरुण भैया के बेटा छोटका कहलकै तऽ यौ चाचा के घर में आगि लागि गेल। अच्छा भोला भाई, चुप हो ना, चुप हो ना, चुप हो भाई। और कोन? भाई, तू चुप हो ना, चुप हो, चुप हो। के छै अहाँके चाचा? ओ भगवान देते सबटा। गुलाब भैया, दोकान में नुकसान को चीज से दोकान में तैयो कते भैया, तक बहुत लागत अहाँके, कतेक नुकसान है? भाई, 10,000, 20,000, 50,000, एकटा अनुमान राशि अहाँ अपन। हम दौड़लियै। की की नुकसान भेलै गुलाब भैया? भाई, धैर्य धरू, धैर्य धरू, धैर्य धरू। देख सकते हैं कि यहाँ पे पीड़ित जो है, जिनकी इस दुकान से रोजी रोटी चला करती थी, चार पांच परिवारों का जो है घर चलता था, जो कि आज ये जल गया और वो अभी किसी भी हाल में कुछ बोलने के पक्ष में नहीं है, जिसके कारण उनका बयान हम नहीं ले पाता। किंतु देख सकते हैं कि जो रोजी होती है, जो रोटी होता है, हाँ, उसके जाने का जो गम होता है उसी से भोजन चलता था परिवार, 5 आदमी के परिवार वो चलता था। काफी गम यहाँ पर, क्योंकि एक परिवार के अरे लिए बहुत गरीब आदमी था भाई, 5 आदमी, 10 आदमी के परिवार चलता था। चाय ना चाय चाय के दुकान करके एकर व्यवस्था कयल जेतै नहि की करबहक आँय? अहाँके छोटा छोटा आब करला से तऽ वापस तऽ नहि औतौ। कानून है यहाँ। सब बुझै छै, एहिसँ घर चलै छलैया, एहिसँ दू पाइ रोजगार छलैया एकर। अहाँके सुनू ने, सीओ सीओ साहब के जे छै काल्हि आवेदन दऽ कऽ जे छै सीओ साहबके, जे अहाँके नुकसान है चाहब हमसब जे ओहि चीजके पहल। हँ, अहाँ निश्चिन्त रहू आ धैर्य राखू, महादेव छथिन। भैया, शांत रहू। पहाड़ अगर ओ विपत्ति दै छथिन तऽ रस्तो निकालैके वएह देखबै छथिन। तहन जेकर लापरवाही छै, ओकरो ओहि चीजके खामियाजा भुगतबऽ पड़तै। दूरा पर अगर मानि लिअ लग में रहते हुए कोन घर के आदमी की कोन काम? कते देर के बाद एलै गाड़ी? बहुत देर के बाद भैया, बहुत देर के बाद हम एलै। फोन केलियै 3 बेर हम। 2 घंटा के बाद, 2 घंटा के पूरा। आगि लगला के 2 घंटा के बाद? प्रशासन कोई जवाबदेही नहीं 15 बेर तऽ थाना पर गेलै, हॉस्पिटल। प्रशासन कोई जवाबदेही नहीं लेलकै। 1 12 डेढ़ घंटा से रुक के मुंह देखे चले। यौ सर, हम सफाई कर्मी छी, अहाँके हम गवाही दै छी। रहिका प्रखंड के 11 नंबर वार्ड के हम सफाई कर्मी, हम ठेला चगा के सिलेंडर हम निकालो हैं। सिलेंडर छलै अंदर? हाँ, हम निकालो हैं। हम